हमरा बुझाइ छै जेना हम पुतोह रहियै आ ओ हमर साउस छै। आब खा लेलकै पी लेलकै, शौक श्रृंगार कऽ के निकलि जेतै। कतऽ जाइ छी, की करै छी से नहि जान। कहिनो विचार नहि होइ छै जे हम पुतोह छियै, घरमे रहितियै जब सब काम हमही करै। फेर चलि देलियै। कतऽ जाइ छियै? हम कतऽ जाइ छियै, की करै छियै, नहि करै छियै, एक ने एक सए दिन अहाँके समझा देलहुँ जे हमरा अहाँ पूछल नहि करू। आ ये तऽ गाँव समाजके लोग हमरा कहै छै जे अहाँके पुतोह बुलल फिरैया, तऽ हमरा हमरा नहि हिनाइ होइ छै। गाँव समाज के ठेकेदारी लऽ कऽ अहाँ चलि रहल छी, हम नहि चलि रहल छी। अहाँके टेंशन हमरा नहि है। मुँह पर अगर जे कोइ बोलतै ने तकरा जी पकड़ कऽ खींच देबै ने। तऽ जइयौ ने गाँव में जे कहियै जे जा, तऽ नया कहियौ ने। नवतार कनिया जे घूमै छै मौगी बुलै छै, तऽ केना ने नहि ओकर ना, राख लगा के जे जीव घीच मौगी लै छै। मर्दाबा अहाँके कहै लए आबैया तकरा अहाँ हमरा लग के भेज देबै ने जे हमरा नहि कह, हमरा पुतहुए के कहब। आखिर में अहाँ जाय कतऽ छी से कहियौ ने। कतऽ हम हमहूँ जाइ तऽ छी? बुझियै जे हमर पुतोह कोनो कतऽ काज से जाइ छै ककरो आँय? अंगना। जाइ छी मास्टरी करै लए, चलबै? ओ आ मास्टरी करे आरो कुछो करे ला कहता मोगी तऽ हम मानियो सकै छलियै हुआ, लेकिन एतऽ तऽ लिख लोढ़ा पत्थर छै, ई तऽ तू मास्टरी करे केना जाइ छै गे? जहिना अहाँके समझ में आबैया तहिना ने समझायब अहाँके एडवांस में। मतलब हम नहि जान सकै छी जे अहाँ कतऽ जाइ अरे छी, हम नहि जाइ घर में छियै। बैठल बैठल बोर भऽ जाइ छी, है ना? देखियौ की भेलै कनिया के, कथी ला हल्ला करै छी? बोले कनिया, नाश्ता पुछियौ। बनलै? ए धिपले दे तऽ तपले खाए। किया? नाश्ता खाइया हम कोनो मर्दबा। केकरो नौकरनी नहि छियै नाश्ता घर में। बेटा के हम लोग कोनो शादी बियाह काम किया करै? हाँ। नौकर नहि छै अहाँके दादी आ भर गाँव बौआ तई। बेटा के बेटा के शादी शादी करे करे सुखेला ने? नहीं ना, बेटा के शादी करे छै जे घर में फ्री में नौकर तऽ आइते, सबेर सकाल हमरा खाय ला कऽ के देतै, नुआ फटा ई कऽ हमर देतै, साउस छी, घर हम एकर सम्हारतै। पुतोह छियै। कऽ धऽ के देली आ भटीर खा लेलकै, आब निकलि गेलै, आब जतै अंगने अंगने पंचायती आब करे। देखियौ, ई है ककरो पुतोह के एहन लक्षण? हाँ? ए, केकरो जंगने में पुतोह के टहलतै? रहौ आ नहि रहौ, एते दिन हमरा बसला नहि भेल लक्षण ककरो भऽ गेल। बेटी पुतोह के ई चाल आ डरामा नहि देखलियै। ककरो एहन चालि नहि होतै। लोक अपना घर में का धना कहतै आ घर में रहतै फेर कि अखनी टहलै लए? निकललै आ पुछलियै कतऽ जाइ छी, तऽ कहै छी कि हमरा से पूछऽ वाला कोन होइ छै? सबके पुतोह किया? सन के अगर पूछे हम वाला नहि, भऽ गार्जियन जाइ नहि पूछे तऽ वाला। भेलै। ए गार्जियन देखू। कथी के हम तू? हम सब मान मनसा, हम प्रतिष्ठा तू वाला कथी आदमी के छी, गार्जियन? बुझि गेलियै? मान सम्मान वाला आदमी छी हम। आ एना जे अहाँ टहलबै तऽ लोक दुसबे ने करतै? हिनकरा से बेसी अपने हम मान सम्मान वाला हैं? छी। कोनो अहाँ बेटी नहि ने छी जे टहलने घुरबै? जा हैं? बेटी में पुतोह घर के- अंतर कथी के छै? आँय? बेटी गाँव गाँव टहल सकै छै, तऽ बेटी इएह गाँव घर घूमऽ के रहै तऽ नैहरे में रहिती आ नैहरा ओतै में घूमती किया? बुलती। माय बाप कहलकै आब तोहर घर ऊ भेलौ, तोहर नगर ऊ भेलौ, तऽ हम अपना नगर में हम चिन्हम नहि लोक के गाँव घर हमरा हमरा के बुझाइ फोन कि ई करियौ। सब फेक तऽ नहि सुनू की? ने, हमरो करू से बात अरे नहि मानै। किया जुड़ल छै? छौड़ा हमरा फेर छौड़ा जुड़ल। के फोन करियौ। तऽ। बौआ रे, ई दिन छौ रात छौ, काल जाउ ने, जकरा काल के फोन दिन करैके हैत कऽ देबै। काल के जाउ। दिन में किछो होतौ तऽ हम ओकर रिक्स नहि लै नहि छी। तऽ हमरा नहि, खबर नहि, लऽ हम के रिक्स जाउ। हम रिक्स देखियौ। लै लए नहि कहै छी हम अपन। हमरा ई तऽ बुझाइए बेकहल है। मौगी के माथ घूमल जाइ छै, बुझली? आब कोन रास्ता धने छै नहि धने छै से हमरा नहि बुझाइए, बुझली? खानदाने खराब है, बुझलियै? की जाने की गेलियै? कहै छी, हम तऽ शादी कऽ के पछताइ छियै एकरा घर में। ए तऽ बुझलियै? खीरा ककड़ी रही जे हैं? फाड़ के देखतियै। ओ अगुआ के एखन की कहू से नहि कहू, मिलतै तऽ ओकरा हम से दशा करबै ने। हाँ, अगुआ हमरे एहन आदमी रहै छै, अहीं जकाँ मनुख रहै छै। वहो वहो फाड़ के नहि देखै छै। ओ बुझै है। तरकारी नहि छै जे काट के देखतै उ मे नहि। पिलुआ फड़ल छै अरे कि नहि बोलिए से छै। सब कुछ होय है, अहाँ सब बतिया छै, बुझै छै ने कते नीक बजै तऽ देखऽ गेलियै तऽ बड़ नीक रही मंदिर पर मुँह गोतनी। तखन तऽ बड़ हम की सुन्दर जाने मुँह गेलियै? गोतनी। वएह ने बात है, अगुआ के सब बात छै। जाउ दूरा पर चैन से बैसब आ छौड़ा के फोन कऽ के सब दिन रात कहि देबै। लेकिन इएह रहतै रामा बुझली? कटोला सब हम तऽ दिन। बतियेबै छौड़ा से तऽ हम तऽ ओकरा दादा पुरखा कऽ देबै, कियाकि दिन रात बतियाइ छी तऽ ओ नहि समझा सकै छै। एक दिन कहने रहियै, ओ छौड़ा नहि समझा सकै छी ओकरा। ओ समझतै नहि तऽ जाउ कहबै फोन कऽ के। तऽ आइ खाना ताना बंद हम रहतै, अहाँ चुल्ही किया बंद देख रहतै? लेब। हम की मरि गेलियै हम? आँय, आइ 4 साल भेलैया मौगी के अयला, ऐसे पहिने मनसा के कऽ के दै छलहुँ रे। तऽ बुझलियै, लेकिन ई जे एना करतै अहाँ जे सब हाँ निकलैत रहबै, बुझिए मनसा की दुनू मर्दावा मौगी भीने छी। भीने कऽ दियौ। भीने छी। जो भीन किया कऽ देबै? ओकरा कहियौ भीन घर किया वाली के कऽ लग चलि देबै? जेतै छौड़ा बाहर। ओतै लऽ के चलि जाउ। ओकरा फोन करियौ, कहि लऽ के जो अपन ओते हम डेली अहाँ नहि जाउ फोन करू। ओकरा अहाँ से रखवाली नहीं नहि करबै डेली हम। अहाँ से नहीं समझा छौड़ा तब हमरा बजायब अहाँ दूरा पर जाउ। ठीक। अपना बनाने की कसम खाई है। मुन्ना के फोन कऽ दै छियै जे यौ अहाँ पहिलेसँ रहब ओहिठाम। सॉरी, कनि लेट भऽ गेल ताहि दुआरे कहै छी। कखन एलियै? मोन तऽ होइए कि अहाँके चूड़ दू। ए, चूरू चाहे मारू, जे करू, कनि लेट भऽ गेलै तऽ ओहि लए कोइ दिक्कत नहि, लेकिन की कहू, कखन नहि एलियै? कते कालसँ हम अहाँके इंतजार करै छी। हम ने क्लियर कट करै लए एलियै, बुझलियै? क्लियर कट बर्दाश्त नहि होइ है। कहैके मतलब कहिया तक एना छुप छुप के मिलबै? हम कहै छी हमरा जरे जल्दी शादी कऽ लिअ। अच्छा, हमर तऽ प्राण निकलि गेल कि जे अहाँ मना नहि तऽ करै लए एली कि जे हम अहाँके नहि हम मना कऽ लेब? हम तऽ ई कहै लए चाहै छी, ये लाज शरम के ई पर्दा हटाबू, ये लाज शरम के, ये लाज शरम के ई पर्दा हटाबू, सुनू सजनी ये कनी लगे आबू, सुनू सजनी ये कनी लग आबू। अच्छा, शौख लगे है ये हमरा से। देख छै छोट छोट के बियाह भऽ रहल है आ उ आर चिपक चिपक के रहे, बुझलियै? छोड़ो, अरे जे मजा हम अहाँ लै छियै से बिहलका छौड़ा छौड़ी की लेतै? ई तऽ मजा हम अहाँ चुपके से लै छियै, कोइ बुझे थोड़ी। या सब हमरा कहै कि बियाह नहि करे, बियाह नहि करे। देखियौ, दूरी रहि कऽ जे इंटरेस्ट रहै छै प्यार करैमे, ओ हमेशा जब साथ रहऽ लगबै ने, पता है, हरदम दिन राति झगड़े हैत। तऽ की अहाँके कहैके मतलब तड़पा तड़पा के हमरा एनाहिते जान लेब की आँय? नहि यौ, हम कहै छी अहाँ जखनी हमरा कहै छी तखनी हम भेटा जते जल्दी, जेना अहाँ कहै छियै कि हम अपना घरवला से नहि बतियाइ छियै, बड़ खुशी लगै है, लेकिन कहिया तक, कहिया तक? अहाँ टेंशन नहि लिअ, ओ दिन बेसी दूर नहि रहतै जे हम अहाँके घरे जायब, ठीक ने? हाँ। बस हम खाली समयके इंतजार करै छी जे एहन कोनो बात होय हमरा घरमे आ बस हम सबसँ नाता रिश्ता लेकिन एक खत्म बात कऽ आओ के निकलि जेबै। ई हल्ला गुल्ला बवाल होय से पहिले कह लिअ, कहीं बदनाम भऽ गेलियै तऽ बुझियौ कचरा भऽ जेतै। कचरा कुछो नहि हेतै। हाँ। अरे प्यार के लिए तऽ फिर डरे के कोनो बात छै? तऽ चाहे उ तऽ बदनामी हम होय, चाहे मारि देखै छियै, हम लागै, अपना चाहे जे घरमे हो। खुलेआम कहि दै छियै हाँ। कि हम अखन शादी नहि करब तऽ नहि करब। ओकरा की पता है कि अखनो- कलुआ चक्कर में। अखनो हम निकलै छलियै तऽ हमर बुढ़वा बुढ़िया दुनू हमरा से लड़ै छलै। अब लिअ। दुनू के दै छी ठेसले जवाब, तब के हाँ, हमरा फोन करै छै आर तब तऽ ने हम बतियाइ एना कहै छी। छी, एहन टेढ़ टेढ़ होके बाजू कि मजबूरन उ कहे कि जे मन हो से कर, तब देखियौ ने अहाँ की की कथी लए होतै। टेंशन लै छी? एक दिन जखनी हमरा अथी पर चढ़ि गेलै ने तऽ धऽ कऽ डंटा उठेबै आ तोड़ि देबै लेकिन सब। कनि आरामे से, किएक कहीं बवाल भऽ गेला, कहीं अहाँके कहत नहिरा जाउ तऽ हम केना रहब? कोई बात नहि, अरे नहिरा कले जेब, रास्ते से फेर अहाँके फोन करब, दुनू फरार हो जायब। बाप रे। तऽ ई जल्दी करू, हम कहै छी जल्दी करू, टाइम नहि। आ कहली कि हमर बाबू आइ कनि खेत तामे जाइ है तऽ कहलकै छल आबे, कनि ओकरो हाथ नहि बटा देबै तऽ बुझै नहीं नहीं छियै। नहीं, सही बात, अपन काम काज करे के चाही, ठीक ने? प्यार मोहब्बत तऽ हमरा अहाँके होइते रहतै, के बीच में कोई ना आबि सकै छै, ना कोई रोकि सकै छै, तऽ ना कनि केकरो जाउ रोकला आइ से हम रोकि सकै सवेरे। छै। ठीक छै, जाउ। आन दिन ई टाइम हम आगा लगा लेब की। कोई बात नहीं, ठीक छै। रे बाप, देखियौ तऽ कखन जेबै हम घर, सुनत जाइ छी हर बेर हमरा जौन खेतमे मौसरी उखाड़े है। अरे जौन खेतमे मौसरी उखाड़ै छै ओ तऽ बुझलियै, हमहूँ जे गेल छलियै खेते पर, अभिये खेते पर से एलियै हन, हमरो मौसरी उखाड़ै छै। कहलियै ने जे बेटी पुतोहुके जे लोकके जे लक्षण होइ छनि से हिनका पुतोहुके छनि लक्षण, से कहत पहिले ने। की भेलै हमरा? घरमे घरमे नहि रहै छै आ भरि दिन ई की कहै छै कलुआ साथे चक्कर चलाबै छनि, कोनो गाछीमे बिरछीमे नमसाही पर रहै छनि मिलैत, से कहत पहिले। एहन बात अहाँ किया बाजै छी ई सब बात? आब सुनथुन, कहै छथिन सुनथुन? देखै छियनि तहन ने कनिया कहै मनिया कनिया मनिया छियनि। अहाँ कलंक लगबै? कलंक नहि हमर लगाबै बेटा नहि है छियनि। घर पर अलग बात है, लेकिन एहि ढंग के बात जे बजबै अहाँ, अच्छा लगे अहाँके बजे? सुनो तऽ, अच्छा नहि लगै छै बज, लेकिन जखन लोक करै छै तखन लोकके बजैमे नहि खराब लगै छै, किएक तऽ हमहूँ करबै तऽ हमरो दिया केओ कहतै नहि बिना बुझलखिन? देखने करबै कीचन में बुझालियो, बुझि गेलियै? आब सुनथुन, आब कहलियनि अहाँ तऽ देखलियै कहलखिन से? जे लांछन लगबै छै के। हैं? हम किया ने देखबो ने, बाध बन जे जेतै आदमी से नहि देखतै? से पहिले कहत। तऽ हमसब तऽ घरेमे नहि रहै छियै, बाधो बन जाइ छियै आ सब बजै छनि गाँवमे, पूरा गुलगुल भऽ रहल छनि, बुझलखिन, जे पुतोहुसँ कलुआके चक्कर चलै छनि। हम कहि देलियनि मुँह पर तऽ खराब भऽ गेलियै, आ जे खराब पीठ वला बात- पीछा पीठ पीछा बजै छै से ओ बड़ नीक। खराब वाला बात खराब नहीं लगता आँय? है हैं? केना? हम जे अहाँ कहि दी, मान के चलू अखन हाँ। अहूँ छियै फसल अहाँके कलुआ के बापे से, हाँ। अहाँके अच्छा लगत? एगो चीज सुनत ने, ई जे कहै हाँ। छथिन कलुआ बाप से फसल छियै। हम बताउ, अहाँके अच्छा लगत? सुनत ने, अच्छा हाँ। नहि लगतै ई जे हमरा फिर? कहथिन कलुआ बाप से फसल छै? हाँ, तऽ हम तऽ- कलुआ बाप से फसल रहबै तब ने, आ जे कलुआ से हिनकर पुतोहु फसल छनि तखन ने। फिर ई आ बात- घरवाली नहि कलुआ नहि कलुआ बाप से फसलन तऽ कहलियै ने कहियो से पहिले इएह बात कहू हमरा ने। बुरा लगत ने, तऽ हमरो बुरा लगत। बुरा लागै छै। बुझि गेलियै? तऽ बिना करे है सबूत तहन के ने झूठो के कहलियै जे ने, हल्ला करबै, जे ओकरा ई बात अच्छा नहि लगै अहाँके। सबूतो मिल बुझि गेलियै? जेतनि कहाँ सबूत? लाउ हिनका, देखो सबूत। टेंशन नहि झूठो लौ। के जे से करू, अखन बदनाम हमरा करबै। पास नहि छै सबूत आ कहलियनि तऽ झगड़ा करै छै। जखन सबूत हिनका हाथमे चलि औतनि तखन तऽ विश्वास भऽ हाँ, तब जेतनि। विश्वास होतै। आँय? हैं? उ पढ़ल लिखल है, मूर्ख नहि है। हम हिनका ई कहलियै ने, बुझलियै? पढ़ल लिखल पढ़ले लिखले आदमी आगा कदम उठाबै छै, हिनका बात पता सब नहि झूठो छनि। के कहि के हमरो मूड ऑफ कऽ देली जे हो। आँय? मूड ऑफ नहि केलियै ने, जखन ओ कनिया निकलै छै घरसँ तऽ ई देखथुन जाकऽ जे कतऽ जाइ छै से छुपि कऽ। अरे जा हे, उ कतऽ वाली है, ओकरा ओतऽ मशीन सीखे ला। मशीन सिखै लए बुझलियै? नहि जाइ छनि हिनकर पुतोहु, ई विश्वास करथुन, ई कलुआ से जाइ हन मिलै जुलै लए, हिनका बेटा के धोखा दऽ रहल छनि। कहै छियनि तऽ किया नहि विश्वास करै अरे छथिन? डेली उ सुबह शाम बतिया है हमर बेटा ओकरा से। तऽ हम आब घर पर सुबह छी, शाम बतिया लेलकै तऽ की भऽ गेलै? डेली बात होए, मशीन चलबै छी। अच्छा, मशीन चलाबै हाँ, छै ओ? सीखै। दोसरे मशीन रास लीला नचाबै छनि। जा कऽ पहिले देखलखिन हँ जे हम झूठ कहि रहल छनि हम आ हमरा उल्टा पुल्टा अखनी कहै तक तऽ छथिन। झूठे हमरा नजर आबै है। अच्छा। आखिर कोनो कुन्नो निकालै छी हमरा पर एना हाँ। कीचड़ उछालबै, कोनो दुश्मनी तऽ सेहो कहि दियौ आ झूठो कुल्ला के हम को अथी हिनका से दुश्मनी किया निकालबन हिनका से जे कोन हिनका दुश्मनी बावरा हमरा दै छै? छियै, हिन जे मान पछड़े वाला आदमी है, एकरा जे है से भेने नहि, मुड़ी ई गोता जाए। सुनत ना नहि ई गलत बात हिनकर छनि आ हिनकर सोच गलत छनि। किया हिनका हम मुड़ी गोता देबनि से पहिले कहू तऽ हिनका से कोन दुश्मनी हमरा यऽ? सुनत, समाज मे कोनो चीज होइ छै, टोला मोहल्ला मे किछु होइ छै तऽ नीक बात छिपल रहै छै, खराब बात कतौ नहि छिपै छै, बुझलखिन? ओना अहाँ बुझै छियै बिना पानी नहि महकै है, हाँ। लेकिन फिर भी यहाँ पर डॉट है, किया तऽ कते घर अहाँ झगड़ो लगा दै छै। अहाँके अच्छा आदत तऽ है झगड़ा यहाँ लगबैके। अपने खुद झगड़ा बुझलियै? लगाबै छथिन, हम अहाँके नहि। आदत है। जखन पुतोह जाउ। मुँह काला करे तब ने तखन बुझबै। लाली काकी। हाँ बौआ, कह ने। कहाँ जाइ छी? जाइ छी कनि काज छै रे। अहाँके कामो छल अहाँके कहै ले। की? कहले काकी पुतोह पर ध्यान नहि दै छियै। जा जा करै तू छी। हमर छै तऽ ध्यान नहि देबै एहनो तऽ कहीं वएह तऽ कहलहुँ कि ध्यान दै छियै कि नहि? की भेलै? की झगड़ा तगड़ा कलकौ? हमरा से रे किया? बौआ, ओकर लोल बहसल छी, हम जानै छी, कोनो होतो उटपटांग गप कहि देने गे होतौ। काकी, झगड़ा नहि केलकै। हाँ। मगर ध्यान दे पुतोह पर, पुतोह गलत दिशा में जा रहल हौ। बक भाग गलत करे। दिशा में की बजै छै रे? गे, तऽ गलत खोलि के कहबै तऽ ने बुझबै हम। गे, नेगरा काका के बेटा ने हौ कलुआ। हाँ। ओकरा जोरे देखै छियौ हमेशा बतियाइत। हमर पुतोह? हाँ, तोहर पुतोह के हम नहि जानब? ओहे कलुआ, कलुआ जोरे देखै छियौ बतियाइत हमेशा तब। अरे तैं ओ अंगना से एक भोरे निकलै छै सब दिन, जेना लोग ड्यूटी जाइ छै। हाँ, रोज तेना। मिले हो। आ अबै छै घूम बुल के 2-4 घंटा पर। अरे बौआ, ओकरा से चक्कर चलै छै हमरा पुतोह के। अब रोज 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 मिलते तऽ कथी अपने समझ दिमाग लगाई ना कि चक्करे ने है। खोता। प्यार कर। हमर क्रिया कि खोता। तोहर क्रिया खा के कहै छौ कि कलुआ से माने रोज देखै छौ चक्कर अथी बात करैत हम रह। जनै छलियै, हम जनै छलियै कि किछु ने किछु ड्रामा हुअ वाला छै। रे बौआ, ई एकटा बात हमर सबके ऊपर नहि हुअ दै छै। हाँ तऽ रहतौ कहाँ? बुझली? कहाँ कहाँ से बात तोहर अरे हम मानतौ? तऽ मौगी छियै, कहै छी साउस भबै तऽ कोनो बात नहि छै, हमरा से मुँहा मुँही कऽ लै छै। काका से तोरा हमरा घर वाला से रहै छै ढसबाही लड़ैत। हाँ तऽ ले। बुझली? आब हुए बुझी ना। हमरा बुझाइए ओ हमर साउस छै, हम ओकर पुतोह छी। हे, घर अंगना के काज सब हम अपने करै छी। देखै छै हाथ पाक जाइए रे बौआ, आब नहि हो सकैए कोन हमरा से ज्यादा दिन होला? भनसा भात। सालो ने लगलो। हाँ? सालो नहीं लगलो पुतोह के आ तब नहीं काम करे। की कहै छै, हमरा समझमे नहि अबैया। भैया- बेटा के नहि किछु कहै छियै जे उ बाहर भीतर खटऽ वाला लोग छै, कहबै टेंशन होतै, छौड़ा उम्हरे किछो कऽ लेतै। तैयो कहली काका के जे समझा बुझा के झपले पर दे कहियौ जे मौगी के चाल चलन ठीक नहि लगै छै। आखिर मे कहिए देलकै खेला ना। हाँ तऽ भैया के फोन करके कही आ उ कि छौड़ा समझाबे के ले। लबड़ा छै, ओकरा नहि बुझाइ छै जे गाँव समाज के कहै छी जे पुतोह छी तऽ हमर भौजाइए भेलै। भौजाइ होले ने? आँय? आब भौजाइए ने होले। आ देखी ना मुँह ना काना, तोहर पुतोह केना ओकरा से हमरा लागे? हमरा बेटा से चिकन छी रे बौआ, से पहिने कही। ए, हमरा कोई बेटा तऽ से पूछबो चिकन कोई छी। पूछबो नहीं करे। आँय? बियाहो लागल कटि जाए आ तब ओकरा से केना चक्कर चलबे? हमरा लगे कि तो कलुए फंसतै ने ओकर पुतोह के। एकटा बात कही बौआ, एकटा उदाहरण दै छियै। हाँ। हम तोरा जे फंसबौ आ तो नीक रहबै तऽ फंसबही हमरा से, से कही। उ तऽ नहिए फंसे। आँय? तऽ जँ धोचिया जलमे नीक रहितियै तऽ ओ कलुआ कहै छै जे उ ओकरा फंसा सकै छलियै, से कही ने पहिले तू। हमरा लागे हाँ? कि कहीं नैहरे से तऽ नहीं है कि माने नैहरो में इहे काम करैत होतै। नैहरामे तऽ हम नहि देखऽ गेलियै, लेकिन एतऽ एतऽ एलै तऽ किछु दिन ठीक रहै, तकरा बाद जब बहराइ निकलऽ लगलै ने, 2-3 दिन खेतमे लऽ गेली, उखड़नी रहै ने तऽ कहलियै जन नहि भेटलै तऽ कहलियै चलू घोघ तनले तनले आब की कहलकै नहि कहलकै। हाँ कहिया तऽ से ले बहरा निकलऽ खेती लगलै। निकलली ना एक दिन ओ खेला खेल लेलको आब। की कहै हमरा लागे कि बौआ, अगुआ सुन। अगुआ जान से तोरा करबो आरो अगुआ के अगुआ जान से नहि करबै छै रे बौआ, खीरा के जे चीर के देखतै। कोनो बात नहि छै, ई बात सब ककरो नहि कहियौ। ठीक हो काकी, हम नहीं कहब, हम तोरा समझा हम देलियौ। करै छी छौड़ा के ठीक हो फोन। काकी। ठीक। बात मानतै तब ने। आइ काल्हि बेटी पुतोहु बात मानै छै जे कहले होइ छै। कनिया ये। हँ, कहि। ठीक छियै? हँ, एकदम से। हमरा की भेल, हम पूरा देखियौ आब की होइ छै तखने लोक पूछै छै ठीक छै, से पहिले कोनो कहू। काम बड़ आँय? के हँ कामे छलै तखने नहि एलियै, नहि तऽ बुझिते छियै लोकके तऽ हमर घरमे। माँ नहि छथिन अंगनामे, ने बाबू छथिन। अच्छा तऽ अहाँ छियै ने, से अहीँसँ काम छलै। हमरा से? हँ, बुझलियै। बोलथिन ने, कोन काम छै? हम ई कहै छी कनिया जे अपन घरवला एहन सुन्दर यऽ आ तखन अहाँ ई कलुआ साथे जेना चक्कर चलबै छियै से घरवलाके किया धोखा दै छियै, से कहू तऽ पहिले। अच्छा तऽ इहे से हिनकर कहै काम लए छलनि। पूरा गाँव हल्ला है, दोसर नहि मुँह पर कहलक है, लेकिन हम अहाँके ही जान के एलहुँ हन कहै लए। अरे बुझलियै? पूरा गांव हल्ला छै कि पूरा गांव में आगि लागि गेलै, कि पूरा गांव के लोक मरि गेलै, ओहिसँ हमरा की मतलब छै? और ई खिस्सा लऽ कऽ जे अगर हमरा लग एलखिन हन तऽ हमरा पास ओते फुर्सत नहि छै, जाथिन अपना अंगना। अच्छा। हाँ। सुनू ने। ओ अम्मा के अपना खिस्सा अंगना सुनै लए हम हम नहि जेबे बैठल छी। करबै, अहाँ अंगना मे मार भात मांगे लए नहि एलहुँ हन, बुझलियै? मार भात अगर मांगे लए आँय? तऽ भरि पेट खिया के भेजती। सुनू ना। लेकिन अहाँ तेहन बात अइली हन हमरा कहै लए। एहन बात बाजबै केना नहि? अहाँ गलत करबै तऽ नहि लोक कहत? अहाँ हमरा देखै लए आँय? गेलियै? अहाँके अहाँ हमरा घरवाला देखै लए अपन गेलियै? एहन हम गलत सुन्दर, करब। तखन अहाँ सब देखैया। हँ। अहाँ आ सब लोक देखला से हमरा कहै छै हमर नहि वाला गाछी हँ, में रहियै कि जाइबै। नहि अहाँ? हँ, गेलियै। आँय? हँ, आ कलुआ गेलियै। साथे मिलैत नहि रहियै? हँ, मिललियै। आँय? तखन तखन तऽ तखन फेर की? अहाँ एना किया बजै छियै? जा बजबै ने तऽ किया हमरा गलतियो घर करबै, हमरा उल्टे समझाबै चोरी ने आ आब? उल्टे सीना हमरा चोरी समझाबै करबै, ने से आब हमरा पहिले घर कहू ने। घुसि जा, एहिमे कऽ। घर घुसि कऽ हमर चलबै, मर्जी अहाँके छी, हमर अपना जिंदगी एलहुँ छी, हम हमर कहै मर्जी लए। छी, हमरा जेना मन हेतै तेना अच्छा, करबै। तऽ हमर अहाँके घर मर्जी नहि चलत गाँव घरमे। तऽ कथी अहाँ हमरा बुझलियै सिखायब? ने, भागि अहाँ जाउ हमरा एहि शासन गाम करब। छोड़ि कऽ। हँ, बुझलियै, एहि कियाकि गाममे हमरा नहि से रहबै। ससुरा कहाँ रहबै तै के? हमरा हम सास ससुरा आगि कहाँ ढारि रहबै देब तै से के, बुझलियै? तोरे से के आगि ढारि देब, बॉल धरब से के। माटी अहाँके में नहि एकटा से मन भरैया तऽ 75 टा लमे जाइ छियै, हमरा एकेटा पर मन भरै छै, बुझलियै? तोरा कहला से कहि देबै तऽ भरि गाँव छी तू, बताबी हमरा मे। गाना से भरि गाँव के मनसा हमरो कहतै जे फल्लाँ सब मिलै जुलै छै। हमरा कहाँ के करै छै? तोरा कहला से भरत से के मोटका नहि ने, से के कमाइ लै छियै, छोड़ा मर्दबा के कमाइ नहि लै छियै। बाप रे बाप, तोरे हम जकाँ गाले घर बोली, लेबै आ तैं चोटे हमे मन चार, लेबै नाचि ले हमरा बढ़िआँ के सँ, कहै नाचि छी ले। ना। नाच तऽ कऽ ले, नाच मंच पर नहि जो आ डांस करतै, करिया, हँ। तोरा जकाँ मंच तोहे पर जाइ छै नाचै छियै, ऑर्केस्ट्रा से में, पर- तोहे जाइ छै नाचै ऑर्केस्ट्रा लए, वाली, तू तोहे डांस जाइ छै कऽ नाचै लए ले, छोरा जी मुनसा कहाँ के संगे। रहतन, तोहे जाइ बेसामी छै कहाँ खेलनी के रहतन, बेसामी तऽ जे निर्लज्ज केहन तनी लाज पैसा शरम के हेतै ने पता नहि एहने ने लोक लाज के तऽ कहै तोरे छै नहि होइ छौ। ओएह कुकरा लाज तऽ करै तोरे छै नहि होइ ओएह छौ। बात बाजै हँ, छै तोरे निर्लज्ज सन के कहाँ छै। के जे रहतन तोरे सन बेशरम के छै। कहाँ के जे तोरे रहतन सन के जे छै। हँ गै बारह घाट के सुन्दर पानि छै पी आबै छै, बारह हम घाट के बारह- पानि तऽ हम तू बारह- पीने छिही तू आँय? बुझै छी हँ हम नहि गै, पीने छियै हम तऽ हम पियै नहि छियै बुझै तऽ हम छियै सीना बुझली ठोकि ने कऽ छै, पी। हमरा नहि सीना पी ठोकै के बा, छै हम जकरा पीबे जे नहि करै छियै तऽ हम किया हँ कहबै ने, जे हम तोरा पियै नहि छी तऽ नहि। बुझलही ने जेना 72 गो छै से हमरा 72 टा एक छेड़ तऽ जेना तोरा छौ 72 गो सूप छै से दूसै छै हमरा एक चालनि के आ तू दूसै छी हँ, लोक के सही बात। बुझलही तोरे जाइ हँ। अपना अंगना में पेट नहि भरलै तऽ हमरा अंगना ढुकि के गेलै। पेट किया न भरत के पेट किया न भरत से हँ। पहिले कह घरे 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 सब हुलकल के भरल फिरै छै। तू आ कहबी हँ, दोसर तोरे के सन के। पेट तऽ तोरे ने भरल छौ तोरे खल्लर तोरे सन ढुकल के। छौ तोरे बच्चा खल्लर तोरे गिर जेतौ, खसल छौ बज्जर गिर जेतौ, निर्लज्ज निर्लज्ज बेशर्म निर्लज्ज कहाँ के बेशर्म, रहत निर्लज्ज सम्हार बेशर्म। जो तो और सम्हार जो, नहीं तऽ तो हाथ सम्हार- गोड़ तोड़ तो देतौ ससारि देबो, गाछी में। ससारि देबो। खेलरी छिनरी तैने बड़ा खेलिया तैने हमरा कहै लायक जाइ छी कोनो देखी। ए, कालू, हाँ काका की हाल चाल? हम तऽ ठीके छी, तू अपन हालचाल सुना। हम तऽ बढ़िया मस्त आँय? छियै। आब कोनो कोनो बात जे सुनै छियौ से बात उचित तोरा बुझाइ हौ? हो उचित तऽ नहि बुझाय, आब की करियै, लड़की वाला आबै है, हम हमरा पसन्द नहि होइ तऽ हम कहै छियै नहि करबै, इएह बात है, इएह सुनने होबऽ। ओ तऽ सुनिते छियौ। हाँ। तोरा पसन्द नहि हो कि तोरे छाँटि दे हो? हे, एहन कोन बात है? हैं? हमरा किया छाँटत हो? आँय, हमरा छाँटि दै। हम जे सुनलियै हमरा पुतोहु जे हल्ला कऽ देलकै हन बाते सौंसे हाँ। जे कलुआ के साथे चक्कर है, हमरा अंगूरी मिलल छलै उ। हो के सारा ई के बता। एहन आदमी है जे तोरा झगड़ा लगल करौ? अंगूरी हमरा कहलकै हन चुगली काकी जरा हाँ कहै छै हाँ अंगूरी। हाँ, ओकर नामे है चुगली, तऽ ओकर नाम ओकरा पर केना विश्वास कऽ लेलक? ओकरा विचार ओकरा हम झगड़ा केलियै हन, झगड़ा कऽ लेलियै ओकरा से, झगड़ा की लेकिन मार तऽ हर है तऽ ठीक चलिए। अब बता बता, झूठ महिला- फूस के हमरा फंसबे कुमार बर होके? महिला छलै तेलक हम बर्दाश्त केलियै, अगर मर्द रहतै ने ओहि कालमे तऽ दऽ दितै 10 रुपया तऽ हम दितियै ओकरा हम। हाँ तऽ ई झूठ है काका, बुझल है? देख ले बाबू, जे थाली में खोइ थाली में छेद नहीं कर, सबसे पहले बात है। हो, तऽ कोनो दूर एकदम- नहीं छी, नहीं, नहीं। एक परिवार छियै, गाँव घर में दियाद देखै छियै। छियै, हम ओहन छियै? हाँ, नहीं छी लगै तें छियै? तऽ पुछलियो हन, अगर ओहन सन हो तऽ हम समेट ले। समटले छियै। बुझि गेलही? हो गंदा हम नहीं छियै। तोरा नजर में अगर कोई चढ़ेलका हन बढ़ेलका हन तऽ बुझल लड़ाबे के काम केलका हन। हमरा ठीक तोरा है। पुतोह से ओहन बाजो भूकी नहीं हाँ, है। तऽ अखन बता, तक बता। हम तोरा से पुछलियो हन, नहीं तऽ अपन भामर समेट ले आ नहीं कोनो बात बाबू सुनलियो तऽ हमरा से खराब कोई नहीं हो, तऽ हम तऽ जिंदा जला देबो, पकड़ के बोलेबो ना आ सीधे बान्हि देबो, सीधे जला देबो घरे में जाए। जे करे के होता से बुझि गेलही? करिया, बुझल? लेकिन- लेकिन हम ओहन करबा तब ना। हाँ। आँय? तऽ ताहि लऽ के हम तोरा एक बेर देलियो हन सूचना, एहन दिन नहि थे। हमरा तऽ बुझा तोर जे पुतोह है घर से बुझा निकलबो उकलबो नहीं करे। हाँ अरे कहियो कहियो मशीन सिखे ला चलि जाइ है। ओ, बुझि गेलही? हाँ। बगल वाली कनिया लंग एगो और नवकी कनिया एलनि तकरा लंग। अच्छा। आ दुनू हम कहियो ओते अपन जाय आबै है। हाँ। लेकिन आब जे हमरा ओ कहल कोनो चुगली काकी, हाँ। ओहिके लऽ के कनि हम टेंशन में छी। तऽ सही अच्छा। बात है से आ हाँ, नहीं तऽ कहि दे अगर कोनो बातो नहीं, होतै सही उल्टा बात नहीं सीधा है, नहीं है काका, तऽ तू सही सतर्क बात। भऽ जो। हाँ। बुझि गेलही? आ घर बसे दीही ककरो। अब बताबक हम कहले कुछ और ला तू टोकला उकला हन। आ तऽ जे ताहि होले लऽ से के बात तू टोक बाबू देला। ऐसे बेसी हम कुछ नहि कहबो, समझदार खुद छै। नहीं जा काका, निश्चिंत रह, बुझल? एहन हम नहीं छियै, एहन नहीं करबा। खेती में आइ जौन फुचका मिलै छै तऽ देखा दै छै यौ। कथी भेल काकी? की हाथ हमरा से पहिले कहू। अभी हमरा टोकि देलियै किया रास्ता में? अच्छा यौ, जखन अहाँ पैसा लाबै लए गेलियै दुहार के माटी खेने रहियै, तखन अहाँ बड़ नीक हम रहियै, अखन अहाँके टोकि देलहुँ तऽ हम काली बिल्ली भऽ गेलियै अहाँके हाँ, तऽ रास्ता काला काटि रहल बिल्ली छेबे छियै, माने हम अभी अच्छा। खेती में जाइ छलहुँ, अहाँ टोकि देलियै, फेर हमर काम खराब होतै। आ जखन पाइ लेलियै तखन नहि खराब, हमर पाइ नहि खराब रहै? आँय? काकी, तऽ हम कहाँ कहै छी कि अहाँके पैसा नहि लेब। अखन अहाँके काम खराब भऽ जाइए। हाँ, काम खराब हो जाए। आँय? हो हमर जाए। पाइ दऽ दिअ, हम अहाँके नहि टोकब। किया अहाँके काम खराब जहिया हैत? जहिया अहाँ टोकलियै आँय? तहिया तहिया हमर हाँ खराब। यौ, अखन हम डाइन भऽ गेलियै, अखन हम खराब भऽ गेलियै। जखन पाइ लेलियै तऽ पाइ हमर बड़ सुन्दर रहै, बेगरता कऽ लेलियै, अखन हमरा घुमा रहल छै जिलेबी जकाँ अहाँ। तऽ अयतियै अहाँ निचैन से ना, जखनी मन तखनी रस्ते पर टोकि दै छियै, चौक पर टोकि दै छियै, जहाँ मन तहाँ टोकै छियै। ई कोन अच्छा नियम है काकी? ई कोन नियम छै? सारा नियम छै, बुझलियै? हमरा पाइ दऽ दिअ, हम अहाँके एक बेर उलैटो के नहि ताकब। कोन जरूरी है? तऽ अहाँके- चुपो लए नहि अहाँ घरे आयब। घर पर जाइ छी तऽ अहाँ नुका रहै छी हमरा डरे। अच्छा। आ रोड पर टोकै छी तऽ रोड पर टोकि देलक। ई कतऽ के कानून माने छै हम यौ? अहाँके डर से अहीं मानिए के कानून एगो ये। नुका जेबै हम, चोरबा ने। तऽ चोरबा छेबे करी अहाँ। माथा खराब करै छी। माथा खराब करै छी, करै छी। पैसा लेने छी तऽ पैसा देबे करबै, ऐसा नहि कि हम पचा लेब। तऽ पचा, ऐसा नहि तऽ पचा लेतो तऽ नीक होतै जे हम सूर्य केकर भगवान पचा पर लेलियै? चढ़ा देतियै। केकर भोला बाबा पचा पर। लेलियै हम? ककर पचा लेलियै? माथा खराब। कते के पचा के बैसल ए छी? दादा, उल्टा पुल्टा नहि बुझलियै? बोलू। उल्टा पुल्टा कथी बाजै पचैन छी? होबे अहूँ। फेर जबरदस्ती बात नहि बाजल करू। पाइ दिअ हमरा, से कहि दै पाइ छी। देब, जोर पाइ से देब। बाजू, चोर बजा जोर से, उका जोर से, उल्टा चोर जोर से अच्छा बाजै पाइ होत छी। तब ने देब। हैं? पाइ होइबे नहि करे तऽ हम कहाँ से शरम देब? के पते नहि है एकर। खराब। पाइ चाटि कऽ बैस रहल ये, अखन मांगे छियनि तऽ बोखार फेर कहै छी छूटै ने, छनि, उल्टा पुल्टा दै नहि बोल। दया लागै छनि, अथी होइ छनि तो न किया के निर्लाज आदमी नहि देब, कहाँ के कथी रहतनि? करबै? कथी करबै? मुखिया सरपंच पूरा गांव समाज के बजा कऽ, बुझलियै, आ तहन पंचायती बैठा कऽ जेल जुर्माना सबटा कऽ देब, से अंदर कऽ देब, से जे बुझलियौ? मुखिया के पहिले कहबै ने, सरपंच के कहबै ने, तऽ ओकरे से मांगि लेबै हम। के नहि देब पैसा। के ओकरा से किया मांगबै? अहाँ से दियत। तऽ जेबै मुखिया के कहै तऽ मुखिया ने देत कि हम देब पैसा? घर बेचू, घरारी बेचू, अपने आप के बिका जाओ, लेकिन हमरा पैसा चाही, से कहि देलहुँ। कायदा घर किने के। हाँ, हमरा छै, दियाबे ना। हाँ, लाउ ने, दियाबे लाउ ने, ना। 5 लाख रुपया ला। हाँ, ला। दे 5 लाख रुपया। हम पाँच हमर हजार के के 20 हजार घर लेने लिख छियै ने, उ मिला के दे 5 लाख ए, रुपया। ओ बुढ़ जायत पैसा, ज्यादा बोलू नहि, कह दै छी। के ककर मर्दक बेटा के पैदा लेलकै हन यौ जे हमर पाइ उड़ा भावे लेतै? ने उधियाएब, भावे ने उधियाएब ए, पैसा। शाम में हम पैसा लेबै, बुझलियै? जे करे के ना कऽ लेब। हम शाम 6 में हम महीना से इधर पैसा लेबै, नहीं से देब, कह नहीं देब तऽ देलहुँ। नहीं देब। घर पर गाय या भैंसी या टेम्पू या बाइक या सारा उठा के लऽ आनब। चोरिये में फंसा हाँ, फंसा सबटा देब, उठा के फंसा लऽ देब। आनब, से बुझलियौ? आब नहि तऽ हमरा घरसँ दबाव है। आब आबै है तब ने कुछ कहबै। आबि गेलियै। आबि गेलियै। की भेल? अब तऽ लेट केला कऽ देलियै। हम चाहै छी जल्दी अहाँ आबू, हम परेशान अहाँके रहै छी। पते यऽ ने। अहाँके ने डर भर नहि होइए, लेकिन हमरा तऽ डर होइत रहै ने, आँय? ई हम डरै छी? ओ मोटकी नहि यऽ अंगूरी? हँ। ओ हमरा घरे गेल रहे, हमरा आरसी फारसी पढ़ै छलै, तब तऽ झगड़ा केलियनि, तब तऽ झगड़ा केलियनि जे बस चलि देलखिन हमरा मतलब अंगना। सबके पता चलिए गेलै जे हमर डर छलै। चलि सएह गेलै तऽ ओहि लए हम थोड़ी डरै छी। डरै नहि है, लेकिन डरे पड़े है, बुझलियै? अहाँ ने नहि डरै अहाँ छियै। सबके डरबुक रहतै तऽ जब एते डरे होइए तऽ ए, प्रेम हम केना करै कुमार छी? बार छियै, अहाँ हमर कुमार प्रॉब्लम किया बार। नहि बुझै छियै? अहाँ कुमार बार छियै मान ली, लेकिन अहाँ हमरा से शादी करे एहिके वाला छी मतलब तऽ है डर अहाँके ससुरोके कोइ कहबे केलकै, ओ हमरा टोकलक हन। आब केना बुझि गेलै से नहि पता हम, लेकिन ओकरा लग नहि नहि कहैत रहि गेलियै। कतबो कहलकै कि बौआ एना एना बात है, अगर छेबो चीज तऽ कहि देते, एना एना दूरी बना ले। हम कहलियै काका, एहन बात कुछ नहि है कि तोरा हम पुतोहसँ देखनहुँ नहि छियै, मिलनहुँ जुलनहुँ नहि छियै। तऽ हम एगो ई बात बताबै लए जा रहल छी कि हमरा घरसँ भयङ्कर दबाव भऽ गेलै, कियाकि हमरो घर पर कोइ कोइ जाके कहि देलकै कि एना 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 बुझाइ कऽ रहल है। तऽ आब कहलकै जेहने होतो कनिया मनिया तेहने नंगरी लुल्ही करही पड़तै हमरा बाबू। जब अहाँ बियाह करबे करबै तऽ एगो काम करू। हाँ। चलू, हमरे से बियाह कऽ कऽ हम घर आब देखियौ अहाँ सब केना शादी कऽ सकै छी? एक गाँव के छियै, भौजाइ लग बियाह करबै तऽ दिक्कत वाला बात नहि होतै? ओहो। आँय? तऽ काल्हि तक जे हम मिलै छलियै, सोहाग राति मनबै छलियै हमरा संगे, तखन नहि सोचलियै अहाँ जे जे हम तऽ भौजाइ छी, हम गाँव के इज्जत छी, ओहि समय- हमरा बियाह भेल छै, हम शादीशुदा छी, हमरा से बियाह केना करबै अहाँ? केना बता, ओहि समय हम अपने रहै छलियै कि हम की ठीक छी। नहीं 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 नहीं, से गार्जियन के बात बात नहीं अथी कऽ के छै। रहै छलियै। छौड़ा मनसा की धंधा भऽ गेलै हन, है ना? बाप रे बाप, जब तक छौड़ी मौगी नहीं मिलल तब तक बाबू है, सोना है, टोना है, ये मोना हमरा से है। तऽ ज्यादा आ अहाँके जखनी समझदारी सोहाग होबाक राति चाही, बनि गेल तखनी बुझलियै? बाप रे बाप। टेंशन नहीं लेब। हमरा छोड़ू, टेंशन कथी नहीं लेबै, सीधा सीधा ये क्या नहीं कहै छियै कि हमरा से अहाँके सुंदर है अहाँ कि नहीं कहै अहाँके छियै। घरवाला भैया सुंदर है कि नहीं? छोड़ू ना सुंदर, अगर हमर घर वाला जब सुंदरे रहे तऽ अहाँ पर हम कला मरलो, हाँ कला मरलो? प्यार में ना कोई एना सुंदरता बुझियौ नहीं कि एगो देखल जाइ देवर छै। भौजाई के रिश्ता छलै, कुछ हंसी मजाक भऽ गेलै, अहाँ भूलि अच्छा जाउ, बुझलियै? सही हमर बात। जान छोड़ि। एकरा आब हम हादसा समझ कऽ भूलि जाइ छी। हँ। देखू, ई ना छौरी मौगी के साथे ना खेल खेलनाइ बंद कर दियौ, नहीं तहन छौरी मौगी के जे जूती ज्यादा समझै छै चढ़े ना, के- जब उ जूती अगर सर ज्यादा पर हमरा पड़ऽ माथा लागै पर छै ना, चढ़े के तऽ कोशिश बीच नहि करू। बाजार में हम इज्जत प्रेम उतर से जाइ समझा छै। रहल छी, समझल हमरा करू, कथी बुझलियै? समझाबियौ, हमरा हम कथी समझा नहि करब एगो शादी। हम अहाँ नहि करब शादी। हां, हम ही नहीं करब अहाँ साथे, अहाँ हमरा कथी नहीं करब? आँ? नहि करब। कमीना हाँ, तऽ कहीं जाउ। के नहीं तने जाउ, नहि जब करब। हम प्रेम तऽ वएह कैलक चाहबे तब करै छलियै। चोच में चोच लड़े लगता, अखन समाज के इज्जत के कन्हा कोटि के जते कन्हा पर छुपा करै छुपा के छै। चाहै छलै, अहाँ खुद छुपा बिगाड़लियै छुपा। ई काम, कथी बुझलियै? कथी बिगाड़? तऽ जब नहि रहे नहीं रहिए पावर तऽ कथी लए जाइ छै प्यार करै लए मोहब्बत पावर है लेकिन हमरा दबाव है, बुझलियै? दबाव है, सीधे कहियौ अहाँ, है ना, जे आब अहाँके मन भरि गेल, अहाँके मन भरि गेल, बुझै है ना? किया नहि छै? अहाँ मन सब भरे वाला छोड़ा बात एहिमे मर्दाना हेबे नहि। प्यार के बदनाम कऽ के छोड़ने छै, समझ गेलियै कि? अहाँके जे सोचबाक है सोचू, हमरा सोचबाक कथी, ठीके कहै छी कुत्ता।